फुर्ती के अपन माय के घर एला पर ओकर भाउज के मुंह किया फूलि जाइ छै? जाना के अछि तऽ आबि जाउ, बता देब। राति कऽ सोनी के बेटी मोनी छत पर ककरा ककरा से बतियाइ छै? आबि जाउ, सेहो बता देब। सुनीता के बेटा के दहेज में की की एलै? जाना के अछि? आबि जाउ, देखा देब। हॉस्टल के बहाना दऽ कऽ मीठी के बेटा जलेबी कतऽ रहै छै, की की करै छै? जाना के अइ तऽ आबि जाउ, टाइम निकालि कऽ सबटा विस्तार में बता देब। छेना बाबू के कनिया आर ओकर माय दुनू एक संगे किया नहि रहै छै? बियाह भेला बेसी दिन तऽ नहि भेलै। अहाँके जाना की अइ ने तऽ आबि जाउ, बता देब सबटा। टिनिया के बियाह किया नहि भऽ रहल छै आर ओकरा ककरा संगे बियाह करऽ के छै? जाना की अइ ने तऽ आबि जाउ, बता देब, फोटो सेहो देखा देब। हँ, लेकिन सोमके बादे आयब, घर पर पाहुन आबि रहल छथिन हमर।